हौ हौ ओहू पर छै देबही दुनू कदार छै तऽ किया ए एक बेर इस नहीं करते तो सुई आबो के तो दुखाए हालो लो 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 हमर आरू मुनुआ तोर बियाह एतो पचवा पास बगेला तोर दूल्हा बोलोरो में एते। अच्छा तो ठीक है। आ सुन आ तो केला की चाहिए कह कह कान में कह, कान में कह, कान में कह। कान नहीं छेदाइले कानो छुड़ा देबो एमे तोर दूल्हा कान में के देते नाक छुड़ा देबो नाक में के देते आ बैलगाड़ी लग के एते वही पर तोरा विदा कर देबो तू अपना गले चल जइया। पारू कान नहीं छेदाते हम अभी तक छेदाइले नहीं तो कान दुखाई है। तो तोरा जकर चटकी कान है एकर कान बड़का है नहीं दुखाई है ओकरा आरो दुखाई दे बड़का है त कतो नहीं दुखाते नहीं छेदाते पारू का छेदाते नहीं छेदाते आ भले मारी हमरा मारे छै नहीं छेदाते उ कहे ओकर बात नहीं मानबे हमर बात मानते नहीं मानते मानते हमर बाल मचूका पागल भ गेल देखी हमर बात मानी उ नहीं छेदाते दुखाइते ओकरा कान एकर कान छेदैते नहीं छेदैते एकर बियाह हेतै नहीं हेतै एकर दूल्हा हेतै। पारू के गाय दूल्हा ले बेसी कोने बियाह केलकी है पारू के पहाड़ा दूल्हा नहीं होई है नहीं होई है होई है नहीं होई है होते कान नाक छेदाओ फिर बैठ जाए तो बच्चा तो बड़ा दुखाए। कान नाक छेदाओ बच्चा सबके ए कान वाला आबा हो। हां काने आबै ने अच्छा का गोरा हो का गोरा छेदबे वाला से कह पहिने ए बहुते आबो ना। अच्छा ठीक है। ए देखिए कान से देखते हमरा मुन्ना के कान से देखते कान से देखते ए लुलु ओ हां का गो बुआ सब कहता अब देखो ना बउआ पारू के कान कान छेदाते एकरा कान छेदेबो एकर वो ई बउआ नहीं आता है तो पारू है त की बात है एकरो भी आदमी से कान छेदैते और दुखाइते नहीं पारू के आदमी के नहीं दुखाई है। अच्छा जे हमरा कहवा से हम कह देबै एकरा छेदा पकड़े पड़ते। हां पकड़े पड़ते की आरू कर अंदर उठा के पड़ी देला कहीं तब पकड़े। हो दुखाइते नहीं छेदो ना आय नहीं दुखाइते नहीं छेदो जा आ लुलु देखो चील गाड़ी कान छेदा ले कहै छै मालिक त हम छेदिए दै छी। सुनो ना हम एकरा एना उनी भुलियाबै छी तब एकरा छेद कर। हां तू कान नहीं छेदबो नहीं छेदी अब मालिक कहै छी त हम छेदिए देबै। आ तू सुनो ना हां ए छोड़ी के बात नहीं मानो। हो हमर बात मानो ओकर बात नहीं मानो। अच्छा तोर बात मान ई पागल है अपन का छेला देले ने एकर कान नहीं छेदे दे है दुखाइते नहीं छेदैते आ तोर नहीं दुखाइयो। हां मैं नहीं दुखाई नहीं ना हम एकरा अरे कॉफी के हल्ला है भाभी देखियो ना कैसे पड़ के कान छेद वाला। आया दुनु भाई बहन के दिमाग खसा ठिया गेल भर दिन खाय छै बैसल रहै छी त अपन कान छेदावे छी एकर नहीं छेदाते तो उ पारू है त कान छेदाई ले पारू के माल जाल के कान छेदाई है। आ त पारू है त की बात ले एकरो छेदाते तू तू छेदा। अच्छा छेदै छी हम। अहाँ अंकल स्थिर रहू अखन। हां हम स्थिर रहू। तोरा छे तोरा छेदवा के हाय ये बकले छी भगल अहाँ के ना पानी है एकरा धिया पुता जगह तोरे अहाँ के भाई केहन हवा देखता बकले लबा है। आ तू छेदा ना छेदिया ए तू जा ना ए मालिक कहल अहाँ के हवा कि ने ओकरा डर भर भैंसी के कान नाक छेदेले कत अहाँ देखने छियै हमर भैंसी के छेदाइते हमरा कहते त भैंसी के कहो चाहे बच्चा के कहो कान छेद दै छी हम सब। हां नहीं हमरा भैंसी के छेदबा के कथि उ कथि है ई पिलास है पिलास लके कान छेदाई है तू कान छेदे वाला से कि हजाम से केस कटबा। हम कान छेदे वाला छी कान पकड़बी एना के स्थिर से आ तब छेदबै। ओइसे पकड़बा त कान नहीं कट जेते नहीं कटतै हिसाब से पकड़बी ना मालिक काने लगते नहीं मालिक नहीं कटतै। आप बुद्धि होई हवा कान लगतै भाभी ओकरा अथी करू ना छोड़ाओ ना पारू के छोड़ा कि ने छोड़ा पारू के नंगवा चंगवा भर दिन कक गिलटा क देलकी लैट गेले हो ओकरा लके जाओ ना अहाँ चलक नहीं अहाँ जाओ अहाँ अपन कान नाक छेदुआ धिया पुता के हम जाऊ त। हां जाओ चला हाय पागल है तोरा भर चलक कि ने चलब ठीक है ठीक तू जान दे छप लगा भाभी ओकरा छोड़ के ना ओकरा कहै छी जाय त नहीं सुनै छी खाना नहीं अखन अखन तक ली खा ले 12 बजे से बैसल रहे भरि दिन। तू अपना माई से कह दिए दूध नहीं देते तो कान नहीं छेद दे। हाँ दूध नहीं देते। तोरा माई के दूध से सब खाइए मोटा गेले, देखे नहीं छे मोटकी भऽ गेले आ तोरे कान नहीं छेद दैए। हाँ कान नहीं छेद दे मोटकी भऽ गेल तऽ इहे कमा के खेबी। हम भैंसी पोसै छी तऽ खाइ छी। तऽ एकरे माई के दूध से न खाइ छी। तऽ हम ओकरा चराबू जाइ छी ने। तऽ एकर कान नहीं छेदैते? कान छेदैते बुद्धि अभी तक ली नहीं भेल। चलू अहाँके घरे सिखबै छी हम।